नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर पर प्रत्येक साँझ होइत आयल गंगा आरती आइ वार्षिक उत्सव अछि। किछुए देरमे वार्षिक समारोह हैत, मुदा ई 11 वर्ष केना बितलै तकर मूल्यांकन स्वयं जे ओ आयोजनासँ जुड़ल जे एहिठामके परिकल्पनाकार तिनके सङ्ग हमसभ बातचीत करै छी। तऽ आजुक अतिथि छथि सेव हिस्टोरिकल जनकपुर जे गंगा आरती करैत अइ तकर संस्थापक अध्यक्ष आ तहिना एहि क्षेत्रक प्रदेश सांसद रामआशीष यादव जी। जे रामआशीष जी, अपनेके मॉडल खबरके मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। जी, बहुत बहुत धन्यवाद और सम्पूर्ण दर्शक के प्रणाम। 11 वर्षके मूल्यांकन केना करै छी? अब 11 वर्षके मूल्यांकन ई तऽ स्वाभाविक रूपसँ जे है से जाहि चीजके शुभारम्भ होइ छै, जे अद्भुत चीजके ई दिव्य जे समारोह एकटा छै जे नित्यदिन आयोजन होइ छै महागंगा आरती, तेकर मूल्यांकनसँ भी बेसी एकर हमसब जे है से उपलब्धिके हमसब चर्चा करबै तऽ महागंगा आरती ई शब्द न है, ई मंत्र अछि समृद्धि और शांति के और सद्भाव के। एकर अपने के जे है से प्रतिफल बुझा रहल है, कारण 2071 साल जेठ 25 गते गंगा दशहरा के दिन हमसब गंगा आरती के शुभारंभ कयने रहिए जनकपुर धाम की सभ्यता गंगा सागर के तट पर। और ई गंगा आरती संस्कृति भऽ गेलै एखन। और संस्कृति एहि मानेमे कि एकरा सब सर्वस्वीकार्य भऽ गेल हन। सर्वस्वीकार एहि मानेमे जे जनकपुरके गंगा आरती हमसब शुरुआत करै छी तऽ बनारससँ वाराणसीसँ पुजारी लाबऽ पड़ै छै गंगा आरतीके, लेकिन आब जे जनकपुर गंगा सागरके गंगा आरतीके संस्कृति मठियानीके मृतखनी सरोवरमे शुरू भऽ जाइ छै, लक्ष्मी सागरमे ई शुरुआत भऽ जाइ छै अहाँके बीरगंजके घरघरिबा पोखरिमे या हलेसी महादेव स्थानमे या देवघाटमे या पोखराके फेवा तालमे या विभिन्न जगह जे है से अपनेके एकर शुरुआत होइ छै, या दूधमती नदी या कमला नदी। अच्छा रामेश जी, जखन पुरान बात करै छियै, चूँकि अहाँ एकटा पत्रकार आदमी, जहिया रही तहिया पत्रकारितामे लागल व्यक्ति, पत्रकार महासंघके अध्यक्षके कार्यकाल हम जखन याद करै छी तऽ समाप्त होबऽके क्रम रहै। ओहि समयमे गंगा सागरके सफाइ अभियान शुरू करब केना सोच एलै? चूँकि ओ बहुत बड़का काज रहै जे लोक ई एहन एहन काज करब सामान्य बसके बात नहि रहै। केना अब एकर अपनेके देखबै तऽ वास्तवमे बहुत महत्वपूर्ण अपनेके लिए 2070 साल फागुन 11 गते शनि दिन रहै और शनि दिनसँ अपनेके गंगा सागर अभियानके शुभारंभ भेल है। एकर शुभारंभके पछाड़ी अपनेके दू तीन टा अपनेके सोचऽ पर बाध्य कऽ देत। एक समयके बात है जे हम ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केंद्रके मुख्यालय माउंट आबू राजस्थान मधुबनमे अछि। ओहि जगह पर गेलाके बादमे, ओ देवभूमिमे गेलाके बादमे ओकर सफाइ, ओकर स्वच्छता देखलाके बादमे ई बुझेलै जे मानव सभ्यताके लेल स्वच्छता और प्रकृतिके संरक्षण ई बहुत महत्वपूर्ण चीज है। राजस्थानमे पानिके अभाव होइ छै, पानिके अभाव रहै छै, वर्षा भी प्रायः नहि होइत रहै छै राजस्थानमे। ओ मरुभूमिवला जगहपर ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केन्द्र जाहि हिसाबसँ स्वच्छता आओर हरा भरा राखऽके प्रयास ओहिठमनके छोटका पहाड़ छै माउंट आबू, एकटा संदेश अपनेके ओहि पहाड़ेमे ओ छै अपनेके ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केन्द्रके मुख्यालय, ओहो एकटा जे है से सोचऽ पर बाध्य कऽ देलकै। आओर दोसर ठाके वही समयमे बागमती नदी सफाइ चलै, वही समयमे अपनेके जे है से भारतके वाराणसीमे गंगा नदी सफाइ अभियान चलै, वही समयके ई सबके प्रभाव रहै जे जनकपुरमे भी स्वच्छता अभियान शुरू कयल जाय। तऽ तऽ शुरू कयल जाय तऽ कतऽसँ शुरू कयल जाय? तकर शुरुआत अपनेके जे हइ से सबसँ ओहि समयमे निरीक्षण कयलाके बादमे सबसँ फोहर जगह ई जनकपुर धामके सभ्यता आओर बेवारिस गंगे सागर रहै। आइसँ हमसब अगर 12 वर्ष पहिलेके चर्चा करब तऽ, आओर तकर बाद जे हइ से ओहिठमन हमसब योजना बना कऽ आओर एकर शुभारम्भ भेलै। ई योजनामे अपनेके कहबै तऽ ई योजनाके हमरा सबके चर्चा करऽ पड़त जे शुरुआत कतऽसँ कयल जाय, कोना कयल जाय। एहिके लेल हमसब जे हइ से हमर सबके मार्गदर्शक कही जे एहिठमनके वरिष्ठ उद्योगपति, होटल व्यवसायी विजय कुमार झुनझुनवाला, अनिल भाईजी समाजसेवी, हमर सबके जे हइ से मानवाधिकार कर्मी ओहि समयमे रहै विजय दत्त जी, अधिवक्ता राजकुमार महासेठ जी, ओहिठमन जे हइ से ई सब गोटे सब प्लान कऽ कऽ जे एकटा सर सल्लाह कऽ कऽ ई कार्यक्रमके शुभारम्भ ओहि समयमे अपनेके जे भेलै आओर एकरा धीरे धीरे हमसब जोड़ैत गेलियै। आओर एहिमे जे हइ से ओहि समयमे आब पत्रकारमे किनका जोड़ल जाय तऽ पत्रकारमे अपनेके जे हइ से वरिष्ठ पत्रकार कही एखनके राजेश कुमार कर्ण जी, अपनहु रही सुजीत कुमार झा जी, तऽ पत्रकारके भी जोड़ल गेल ओहि समयमे। आओर बैंकसँ भी जोड़ल जाय वित्तीय व्यवस्थापनसँ तऽ रजनीश सिंहके जोड़ल गेलै। हरेक सेक्टरसँ कानूनसँ जोड़ल जाय, वनसँ जोड़ल जाय, हरेक चीजसँ जोड़ै जोड़ै जे हइ से सुरेश शर्मा जी हुए, विपिन ठाकुर जी, ई सारा चीजके हमसब जे हइ से अशोक जलान जी हुए, हमर सबके मित्र रवि गोइनका जी हुए, माने ई सबके या कमल हाथी उद्योगपति, हरेक चीजके जे हइ से हमसब जे हइ से जोड़ैत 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 अपने के ई अभियान एतऽ पहुँचलै आइ। पहुँचलै, हँ। आओर एहिठाम अच्छा, एहिमे नरेंद्र मोदी के जे खास कऽ गंगामे मिशन जे रहै शुरू भेल, सेहो किछु अहाँके बल देलक कि? ओहि समयमे भारतके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नहि रहै, जाहि समयमे हमसब गंगा सागर सफाई अभियान शुरू केलिए ओ सांसद रहै और इनकमिंग संभावित प्रधानमंत्री कहि कऽ बीजेपी हुनका प्रोजेक्ट केने रहै। ओहि समयमे बनबे करतै और ओ सांसद रहै और गंगा 80 घाटसँ सफाई शुरू केने रहै, ओहो एकटा प्रभाव रहै। हम ताहि दुआरे चर्चा केने छलियै जे वाराणसीके गंगा नदीके सफाईसँ भी एकर अपनेके शुभारम्भ भेल रहै। अच्छा, जखन आरती भेलै, आरतीके लेल ओतऽके पंडीजी सबके बजेलियै, मने बुझाइत छै जे सबटा चमत्कार जकाँ भेलै। मने लोक एहन सोचियो नहि सकै छै ओतऽ जाकऽ पंडीजी सबके आनल जेतै, फेर एहन मड़बा टाइपके बनायल जेतै, बहुत रास बात सब जे भेलै जेना चमत्कार जकाँ भेलै। अपनहुके चमत्कारे लगैए कि मने काम मने किछु सपना सब रहै? आब एहिमे स्वाभाविक रूपसँ नेतृत्व तऽ हम करियै। आब नेतृत्व एकटा ओहि समयमे तत्कालीन पत्रकारिता पत्रकारिता हम करी, लेकिन हमरा बुझाइए हमर सबके सहयोगी, हमर सबके जे हइ से अहाँके सहयात्री सब जे हइ से सभक सलाह रहै। गंगा आरतीके जब परिकल्पना केलियै जे सफाइ तऽ भेलै लेकिन निरन्तर सफाइ केना रहतै, तऽ मनमे आयल जे हरिद्वार आ बनारसमे गंगा आरतीके शुरुआत किए होते भेल? जलके बचाबऽके लेल। तऽ जलके बचाबऽके लेल माँ गंगाके साक्षात प्रकट करऽके लेल गंगा आरतीके शुभारम्भ ओहिठमन भेलै। तऽ हम सोचलियै जे संसारमे जल की देवी माँ गंगा और धरती की देवी माँ सीता दुनू के संयुक्त संगम आरती अगर संसार में कतौ होइ छै तऽ जनकपुर धाम के या मधेश के या सनातन धर्म के अपने के जे है से महत्वपूर्ण भूमि कही तऽ ई आ बाबा के साक्षी राखि कऽ। हाँ, जानकी भोला बाबा के जन्मभूमि साक्षी राखि कऽ। जनकपुरे धाम है। तऽ अपने के जेना हरिद्वार बनारस में आरती होइ छै, भोला बाबा के साक्षी राखि कऽ गंगा आरती होइ छै, माँ गंगा के स्मरण करै छै। बहुत जगह अपने के भगवान राम के आरती होइ छै, लेकिन जनकपुर धाम के आरती कनिक पृथक अछि। हम नहि कहली कि स्वाभाविक रूपसँ कही कि जल की देवी माँ गंगा और धरती की देवी माँ सीता दुनू के संयुक्त आरती ई दुर्लभे छै और भगवान भोलेनाथ के साक्षी राखि कऽ, तऽ ताहि हिसाबसँ ई जनकपुर धाम के आरती ई संस्कृति धीरे धीरे लोकमे बनि गेलै और लोक देखल कि जेकर सकारात्मक पक्ष देखलकै और लोक एहिमे जुड़ैत गेलै। अरे साँझमे लोक जुटतै इहो एकटा प्रश्न छलै, चूँकि नेपालके कल्चर जे छै से साँझमे कनि इंटरटेन करऽके कल्चर रूपमे विकास भऽ रहल छै, तेहन बहुत आदमीके आरोप रहल छै। साँझमे आरती हेतै, लोक जमा हेतै, ई बात सब जखन होइ तखन अपनेके मनमे की हुए जे ठीके भीड़ जुटतै कि की हेतै? आब एना छै अपने कि विज्ञान और अध्यात्म अहाँ जे जोड़लियै, इंटरटेनमेंट जब ही अपने जोड़लियै तऽ ओहि विज्ञान हावी रहै छै। लेकिन विज्ञान और अध्यात्ममे हमरा बुझाइ जे है से विज्ञानके जन्म जे भेल है ओ अध्यात्मके आधारपर भेल है। हम एहि दुआरे कहब जे राइट ब्रदर हवाई जहाजके आविष्कार केलकै, लेकिन रामायणके हमसब चर्चा करबै तऽ पुष्पक विमान जे है से त्रेते युगमे त्रेते युगमे रहै, जकर अपनेके चर्चा हेतै। दुआरे विज्ञानसँ अध्यात्म बहुते अगाड़ी है। और जनकपुर धामके जे धरा अछि, ई जनकके गाम जनकपुर, हमर अहाँके जनकपुर, सीताके जनकपुर, ई अहाँके अद्भुत है। एकरा अपनेके जे है से आरती एहिठमनके तऽ संस्कृतिए है। आरती नहि होइ छलै से बात थोड़ा ही छलैए, आरती होइ छलैए। हरेक मन्दिरमे अपनेके आरती होइ छलैए। आरतीके समयमे जानकी मन्दिरसँ लऽ कऽ जे महत्वपूर्ण मन्दिर सब छै, या राम मन्दिर हुए या लक्ष्मण मन्दिर हुए या संकट मोचन हुए, हरेक मन्दिरमे जनकपुरमे जे है से अपनेके आरती होइ छलैए। ओही आरतीके हमसब की केलिए, कनिक जे है से अपनेके आधुनिकता जोड़ि देलिए और एकरा जोड़ि देलिए आरतीके संस्कृतिसँ और अपनेके प्रकृतिसँ। आब जल किनारमे होइ छै तऽ जलके बचाउ, पर्यावरणके बचाउ, गाछ वृक्ष अपनेके रोपू। और ई संस्कृति जे भऽ गेलै, ई संस्कृति लोकके जोड़ऽके काज करै छै। तऽ एकटा संस्कृति और प्रकृति दुनूके संरक्षणके संगम ई महागंगा आरती सेहो होइ। तऽ ताहि हिसाबसँ एकर शुरुआत जे केलिए तऽ लोकके यकीन नहि होइ, लोकके विश्वास नहि होइ, कहै जे ई आरती केना होतै, एहन के देखतै आरती, एकर व्यवस्थापन केना होतै, बड़ा लोकके चिन्ताके विषय ओहि समयमे रहै। लेकिन एकर जब शुरुआत केलिए, नहि कहै छै कि हौसला बुलन्द रहत, विजन अहाँके क्लियर रहत तऽ दुनियाके कोइ ताकत अहाँके अच्छा काम करऽसँ नहि रोकि सकैए। जकर प्रतिफल अपनेके, जकर परिणाम अपनेके जनकपुर धामके गंगा सागरमे शुरू भेल महागंगा आरती अछि। एक गोटेके नाम हमरा बुझाइए जे हुनकर नाम अपनेके मुँहसँ अबितै, शिव लामे छाने जे एतऽके एस एस पी रहै, दोसर एकटा सेनाके एतऽके प्रमुख डिजेन पिया, दूटाके सेहो। बिल्कुल, अहाँ बढ़िआँ याद केलिए। अगर सफाइके बात अबै छै, जाहि समयमे गंगा सागर सफाइके शुरुआत केलिए तऽ ओहि समयमे जे है से अहाँके तत्कालीन एस पी रहै शिव लामिछाने, ओ सफाइ एस एस पी रहै, ओकर बहुत बड़ा अपनेके सहयोग रहै। आओर दोसर अपनेके नेपाली सेना अपनेके डिजन पिया रहै, तऽ गोरखबख्श गणके रहै, ओकरो काफी अपनेके जे है से सहयोग रहै। आओर ओ सब जे है से स्वच्छतामे काफी ओना सहयोगी तऽ एतेक रहै तऽ कतेक नाम अपने कहबै अपनेके। हमरा बुझाइ जे से नाम कहबै तऽ पूरे समय नामेमे लागि जेतै। तऽ सबके महत्वपूर्ण, आब नवले मुरारका जी जे उद्योगपति छै, हुनकर सहयोग बिना आरतीके शुभारंभ नहि भऽ सकै छलै। माने ओ पंडीजी के आनऽ के लेल या हमर जगदीश जी हुए या हरि जी हुए, माने अशोक जलान जी हुए, बहुत एहन नाम छै जे गंगा आरती शुभारंभ करने अपनेके एहिठामके युवा सबके भी बहुतके योगदान रहै। आब सरोज मिश्रसँ लऽ कऽ या सुशील कर्णसँ लऽ कऽ या भाई ध्रुव झासँ लऽ कऽ घनश्यामसँ लऽ कऽ, मने कतेक जतेक नाम कहबै अपनेके तऽ बहुतो एहन युवा सब स्वच्छता अभियानमे अपनेके जे है से सहकार्य कयने रहै। हमरा बुझाइए जे ई नेपालके पहिल है जे एहि हिसाबसँ स्वच्छता अभियान शुरू भऽ कऽ गंगा आरतीके शुभारंभ आओर सब गोटेके स्वीकार, सर्व स्वीकार छै अपनेके। हम चुनाव जखन होइ, जखन अपने चूँकि गंगा आरती शुरू भेलाके बाद दूटा चुनाव अपने लड़लियै, जखन चुनाव होइ छलै तऽ साँझमे सेहो घाटपर अपनेके देखाइ छल, देखाइ दै छलै। ई ई ई केना होइ छै, केना मैनेज कऽ लै छियै जे साँझमे घाटपर पहुँच जायब, एखनो रेगुलर घाटपर पहुँचैत रहै छी, ई केना सम्भव होइ छै? आब एकटा चीज की छै अपनेके जे अहाँ समर्पण जे होबै ने, जेना अपनेके एकटा होइ छै ध्यान, तऽ अहाँ जेना प्रार्थना करबै अहाँ तऽ भगवान जोरे संवाद होत आ ओ संवाद क्षणिक होइ छै। जे प्रार्थना करबै तऽ भगवान जोरे संवाद होत आओर ओ संवाद अहाँके क्षणिक होइ छै। आओर अहाँ ध्यान लगेबै, अहाँके दृष्टिकोण अहाँके क्लियर रहत तऽ भगवानमे अहाँ समागम भऽ जायब। तऽ आब स्वाभाविक रूपसँ कही जे ई आरती जे छै एक प्रकारके ध्यान छै। ओहिठमन देखैत होबै तऽ लोक जे आरती करै छै आओर शान्त मनसँ जे सब बैठल रहै छै, ओ ध्यान रहै छै, ओ भगवानमे समागम रहै छै। तऽ कतहु ने कतहु अपनेके जे है से एहि प्रकारके सोच, सनातन जे संस्कृति है, ई अयलाके बादमे ई फीलिंग होइ छै। मने साँझमे अगर जनकपुरमे छी, हम जनकपुरसँ बाहर नहि छी, तऽ जे अभियंता सब है, हमही नहि, जे एहिसँ जुड़ल है सब पहुँच गेल, सब अपनेके कोनो ने कोनो रूपसँ अपनेके जे है से पहुँच जाइ छै। आओर मात्र अभियंते नहि, जनकपुरमे बहुत एहन छथिन जे अहाँके नियमित अबै छथिन आओर ओहिठमन जे है से अहाँके गार्जियनके भूमिका निर्वाह करै छथिन। अच्छा, ई टूरिस्ट पैलेस बनतै से शुरुएमे अपनेके बुझा गेल रहए कि क्रम आगाँ बढ़लै तखन? हमरा ई बुझायल जे आरती जे शुरुआत करबै तऽ ई जनकपुरके भूमि ओनाहितो जे हइ से अहाँके कहै छी 52 कुटी 72 कुंडा आओर चलते ही संत झुंडे झुंडा। जब हमसब जे हइ से गंगा आरतीके शुरुआत करबै तऽ ई आरती अवश्य जे हइ से एहिठमन, कारण भारतके पर्यटक सब माँ जानकी जीके दर्शन करै छै आओर भेल तऽ धनुषा धामके धनुष मन्दिर दर्शन कयलक आओर सीधे अहाँके लौट जाइ छै। तऽ भारतीय पर्यटक अगर मात्र रुकऽ लगतै गंगा आरतीमे तऽ गंगा आरती अपनेके संचालित रहतै। आइ ओ दृश्य अपनेके स्पष्ट अछि। 99% गंगा आरतीमे साँझ खिनके अपने सहभागिताके बात करबै तऽ भारतीय पर्यटक रहै छै आओर ओसभ ओत पोतसँ अपनेके झुमैत रहै छै। अच्छा, तऽ ई हमरा सबके मनमे रहै जे शुरुआत करबै हमसभ पर्यटक, कारण हमसभ देखी गोपाल धर्मशालामे पर्यटक सब बहुत, होटल सबमे भी पर्यटक सब देखिए। अखन तो जे है से अहाँके भारतके साउथसँ रामायण कथाके लेल एहिठमन अबै छै, 9-9 दिन रहै छै, 15-15 दिन रहै छै अपनेके एहिठमन। 200-200, 500-500 अपनेके पर्यटक सब जनकपुर अबै छै एकटा ग्रुपमे आ साँझमे आरती स्थल पर, आरती स्थल पर रहै छै। तऽ ई प्रकारके सोच रहै, चूँकि पत्रकारिता कयने रही आओर बुझाय जे पर्यटक सब जनकपुरमे जे है से अबै छै, एकरा रोकऽके एकटा की कयल जाय, कमसँ कम एक राति रोकऽके प्रयास कयल जाय, ताहि हिसाबसँ गंगा आरतीके शुभारम्भ भेल। अच्छा, अपनेके एकटा हमरा बहुतो आदमी पूछैत रहैए, चूँकि आब हमरा तऽ बुझले, लेकिन लोक पूछैत रहै छै जे रामश्री जी ठीके शाकाहारी भऽ गेलखिन? कारण पहिलेके अपनेके जे एकटा अथी छलै जे बहुत माछके स्नेह करै छलियै, माछ बहुत पसन्द करै छलियै, अपनेके पोखरो अइ गामपर, केओ पाहुनो परक गेल तऽ फटाक दनी जे छै से जाल खसा माछ निकाल। छोड़ि केना देलियै? चूँकि आब हमरा तऽ बुझल अइ जे ओ बनारसमे जखन पण्डीजीके आनऽ गेल रही, हम स्वयं रही ओहि टोलीमे, तहिएसँ हमसभ खेलियै। हम आ विजय दत्त सर प्रेमसँ केलहुँ, लेकिन अपने आ नवल मुरारका जी कहलियै नहि, हमसभ नहि। तऽ नवल जी खेबे नहि करै छै, तऽ ओहो अहूँ नहि खेलियै। तहिएसँ छोड़ि देलियै कि फेर बादमे छोड़लियै, केना भेलै? शुरुआतेमे जब एकर संकल्प लेलियै, संकल्प लेलाके बादमे आब कहलियै जे भगवानके नजदीकमे एतेक रहबै तऽ स्वाभाविक रूपसँ मन अपने भऽ जायत जे शाकाहारी बनि जाइ। तऽ ताहि हिसाबसँ अपनेके ई भऽ जाइ छै। आओर एकर जे हइ से अपनेके मन संकल्प लिए तऽ किछु भऽ सकै छै, कोनो भी बड़का बात नहि, बहुत एहन चीज अपनेके छोड़ि सकै छी। अच्छा, ई बनारसेमे संकल्प लेल गेल छै कि जनकपुर एलाके बाद अपने कहली कि जे नहि, ई जनकपुरमे संकल्प? अच्छा, ओहिसँ पहिने, बनारस जासँ पहिने कि बादमे? नहि नहि, जनकपुरमे जब सफाई अभियान चलैत रहै, जब आरतीके शुभारम्भ मन बना लेलियै तऽ संकल्प लऽ लेलियै जे आब माछ मांस नहि खायके। बिल्कुल, ताहि प्रकारके संकल्प अखन लऽ कऽ एकरा आब चलि रहल छी। आब एकटा सन्देशो होइ, शाकाहारी भेलासँ लोक स्वस्थो रहै छै, ताहि हिसाबसँ। मने ओ निर्णय बुझाइए जे ठीके ठीके भेलै? नहि, ठीक छै। आब निर्णय तऽ सबसँ बड़का बात तऽ की छै, अपनेके स्वस्थ छी से बड़का बात छै, आओर अहाँके मिशन अगाड़ी बढ़ि रहल अइ जाहि सोचके साथ, तऽ ताहि हिसाबसँ, तऽ एहि हिसाबसँ जे हइ से गंगा आरती एकटा मिशन सेहो हइ। आओर एहिमे युवा सब अपनेके देखबै तऽ बहुत युवा सब होइए। गंगा आरतीके समयमे देखबै तऽ पढ़ऽवला युवा सब रहै छै, कोइ अपनेके जे हइ से 10 क्लाससँ नीचोवला युवा जुड़ल रहै छै, कोइ अपनेके कॉलेज पढ़ऽवला जुड़ल रहै छै। आओर बादमे पता चलै छै जे ओ लड़का तऽ फुल स्कॉलरशिप प्राप्त कर लेलकै, ओ लड़का तऽ कॉलेजमे जाकऽ टॉप कर लेलकै। बुझाइत रहै छै ओहिठाम घाट पर जे छै से हँ, किछु नहि है घाट पर। ओ लड़का सब जे जखन जे अबै छै शुरू शुरूमे तऽ लोक सब बुझलक जे एनाहिते है, आओर कॉलेजमे जब पढ़ै छै, इसकुलमे पढ़ै छै, सब टॉपमे नाम निकालै छै, ओहिठमन से अपनेके जॉबो लागि जाइ छै। ताहि प्रकारके सब एकटा स्वयंसेवी छै, युवा सबके जोड़ैत रहै छै युवा सब। चूँकि आइ अपनेके कार्यक्रम अइ, आब एहिठामसँ सीधे गंगा सागर पर जायब, आइ दिन भरि संसदेमे छलहुँ हेँ। अन्तमे ई गंगा आरती जे एकटा अभियान शुरू कयल गेलै, ताहिसँ सन्तुष्ट छी? आब स्वाभाविक रूपसँ एकर सन्तुष्ट, एकर तऽ परिणाम अपनेके देखियौ जे अपनेके याद दिलबै छी। गंगा आरती शुरुआत भेलै तऽ हमरा मनमे अयलै जे भाइ जानकी नवमी के कोई चहल पहल नहीं, कोई चर्चा परिचर्चा नहीं, जानकी मंदिर सुनसान अन्हार जानकी नवमी के दिन। तब अपनहु के साक्षी छी। फेर हमसब सरसल्लाह केली और जानकी नवमी के शुरुआत केली। 10वां वर्ष जानकी नवमी के एहिबेर हमसब मनेलियै। जानकी मंदिर में गंगा आरती के पुजारी महाजानकी आरती प्रांगण में करै छै। एहिबेर के भीड़ विशुद्ध रूपसँ देखबै तऽ अहाँके अद्भुत भीड़ छलै। शुरू शुरूमे केलियै तऽ खाली खाली रहै, उद्देश्ये उएह रहै। तऽ हरेक हिसाबसँ एखन जे है से विश्व हिन्दू परिषद हुए या एहिमे जानकी सेना जानकी हरेक युवा सब जे है से एहिमे सहभागी रहै छै, जानकी सेनाके युवा सब। आओर ई ई संस्कृति अपनेके बचि रहल है। आब दूधमती नदीके देख लियौ, दूधमती नदी जे 10 बरस पहिलेके दूधमती नदी अखनीके अहाँके फरक अछि। या धौनसे धामके चर्चा कलियै, या परशुराम तलावके चर्चा कलियै, या मठियानिएमे देख लियौ आरती शुरू भेलाके बादमे ओहिठमनके अवस्था। ओहिठमनके मठियानीके मेयर हरिप्रसाद मण्डलके अहाँके जे है से बढ़िआँ भूमिका छै। जलेश्वरोमे शुरुआत केलियै, लेकिन ओहिठमन टीम अहाँके बढ़िआँ नहि भेलै जलेश्वरनाथ महादेव मन्दिरमे। अखन गढ़ी माइमे ओहिठमनके मेयर छै। आब गढ़ी माइमे आरती शुरू भेलै, ओ पुजारी 5 दिन जनकपुरमे रहलै। हमसब बनारसके पुजारी लेली, जनकपुरमे एक हफ्ता राखिकऽ जनकपुरके पुजारीके प्रशिक्षण देलकै। आओर गढ़ी माइके पुजारी बारासँ अयलै, 5 दिन रहलै, गंगा आरतीके पुजारी प्रशिक्षण देलकै आओर गढ़ी माइमे आरती शुरू भेल। तऽ ई सब देखलासँ ई बुझाइ छै जे जे नीक काज अहाँ करबै तकर अच्छा पक्ष छै आओर लोक अपनेके अनुसरण करै छै, आओर जे अनुसरण होइ छै तऽ अपने आपके सन्तुष्टि अहाँके फील होइ छै। आओर कतहु ने कतहु एकर प्रभाव अपनेके समाजमे पड़ि रहल अइ, प्रदेशमे पड़ि रहल अइ आओर देशमे सेहो पड़ि रहल अइ। नहि तऽ फेवा तालमे ओहि समयके पोखराके जे हइ से ओहि समयके जे हइ से सब जनप्रतिनिधि सब अयलाके बादमे एहिठमन गंगा आरतीके देखलकै बढ़िआँसँ आओर ओतऽ अहाँके जे हइ से शुरू भऽ गेलै, फीडबैक देली, शुरू भऽ गेलै। तऽ ईसब कतहु ने कतहु जे हइ से नीक काजके शुरुआत होइ छै, ओकर प्रभाव दोसरो ठाम पड़ै छै। हाँ, और एकर सीधा हमने कहली गंगा आरती मात्र धर्म न है, एकरा धर्म देखबै तऽ अधूरा है। एकरा संस्कृति अगर देखबै तऽ संस्कृति लोकके जोड़ै छै, और संस्कृति और एहिमे प्रकृति है, दुनू जोड़ल है, जे अद्भुत है। विदेशी सब जे अबै छै थर्ड कंट्रीके, ओहो सब देखै छै जे लिखल रहै छै save water, save nature, save culture, तऽ ओहो सब एप्रिसिएट करै छै जे ई तऽ अच्छा है। कारण एहिठमन बुझलक जे सिर्फ धर्म है, संस्कृतियो है और प्रकृतियो है। तऽ गंगा आरती एकटा मानव सभ्यताके एकटा नीक अपने कही जे से एकटा दिव्य मंत्र सेहो है। अच्छा, आब चूँकि आब हम अहाँके बेसी काल नहि रोकब, अन्तमे एहिसँ कनिक अलग प्रसङ्ग जे सांसद भेलाके बाद चूँकि अहाँ पत्रकारितामे लम्बा समय रहलियै, एकदम सक्रिय दिन राति काज करऽवलामे सँ पत्रकार छलियै, मिस नहि बुझाइत रहै जे पत्रकारिता छुटि गेल? आब देखियौ, पत्रकारिता वास्तवमे कही तऽ पत्रकारिता एकटा अभियान होइ छै। एकरा पत्रकार एकटा एकरा जॉबसँ देखबै, एकरा सैलरीसँ देखबै, एकरा सुविधासँ देखबै तऽ पत्रकारिता बहुत अपनेके जे हइ से बुझाइत जे पत्रकारिता नहि कयलासँ होतै। सुविधा अहाँके रिक्स सेहो देखल जेतै तऽ, लेकिन एकरा एकरा अभियानसँ देखबै, एकरा मिशनसँ देखबै तऽ हमरो ओहि समयमे जे पत्रकारिता रहै, हमरा बुझाइए हम करीब 2.5 दशक पत्रकारिता कयली, तऽ स्वाभाविक रूपसँ ओ पत्रकारिता बुझाइ जे एकटा कऽ रहल छी अपन समाजके लेल, अपन जे है से समुदायके लेल, एहिठमनके अपन जन्मभूमिके लेल, अपन कर्मभूमिके लेल या अपन देशके लेल करै छी, ई फीलिंग रहै। आओर ओहि फीलिंगके साथ अहाँके पत्रकारिता हम कयने रही। बुझाइ छै एखन तो, लेकिन ओ याद अबै छै जब कैसेट लऽ कऽ एयरपोर्ट दौड़ियै जे कहीं प्लेन नहि छूटि जाय। फैक्सो करैके अवस्था ओहि समयमे, ओहि समयमे पत्रकारके जे समस्या रहै अखन नहि है। आब वीडियो एडिटिंगके लेल समस्या, अहाँके जे है से फैक्स कऽ के न्यूज जाइ, अखन अहाँके जे है से अहाँके हाथमे एंड्रॉइड मोबाइल है, तुरंत चलि गेल, अहाँके मिनट सेकेंडके भीतर अहाँके जे समाज अहाँके समाचार चलि जाइ छै। ओहि समय अपनेके जे बहुते सम प्लेन कैंसिल भेल तऽ कैसेट अपनेके रुकि गेल, तऽ ड्राइ न्यूज अहाँके जाइ छलै। तऽ ईसब समस्या अपनेके ओहो बहुत मिनिमम मिलै छलैए ओहि समयमे। अपनेके जे है से परिश्रमिक तलब नहि दै छलै पत्रकारके, परिश्रमिक अपनेके दै छलैए। आओर हमरा विभिन्न मीडियाके भी अनुभव है, हम अहाँके टेलीविजनसँ लऽ कऽ इमेज चैनलसँ लऽ कऽ अहाँके जे है से रेडियोसँ लऽ कऽ आब अन्नपूर्णा पोस्टसँ लऽ कऽ हरेक जगह जे है से अहाँके प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, ई दुनूके अनुभव अछि, दुनूमे काज केने छी। संघर्ष छै अखन तो पत्रकार अपनेके एते सुविधा भेलाके बादमे पत्रकार अपनेके पत्रकारिता अपनेके संघर्ष अछि, रिक्समे अछि। अहाँ सांसद बनलियै, पत्रकार महासंघके अध्यक्ष भेल व्यक्ति, कनि नहि बुझाइए जे ओहिमे कंजूसियाइ कऽ देलियै? क्षेत्र दिस बेसी कंसंट्रेट, विकास दिस अपनहु बेसी कंसंट्रेट, लेकिन एहन चीज सबके जाहि क्षेत्रके अहाँके पहचान देलक ओहि क्षेत्र दिस कनिक आओर काज करिती। अहाँके करीब करीब 6-7 वर्ष अहाँके पार्टीके सरकार रहल। आब ई प्रश्न यदि हम कार्यकारी रहिती तऽ ई प्रश्न अहाँके उचित छलै, एकरा हम अनुचित नहि कहब, आ उपयुक्त छलै हमरा बुझाइए जँ हम कार्यकारी रहिती तऽ। लेकिन हमर कार्यकारी पद तऽ नहि छै, लेकिन तथापि हमरा बुझाइए मीडियाके लेल आब हमरा सबके तऽ वॉइस इरेज करऽ पड़तै, तऽ हमसब वॉइस जे है से अपनेके सदनमे पत्रकारके बारेमे, पत्रकारिता बारेमे, मीडिया हाउसके बारेमे हमरा बुझाइए बेर बेर आओर भेँट कऽ कऽ भी मंत्री सबके, समय मंत्री सबके ध्यान आकर्षण करैए। किछु काम भेलै लेकिन सन्तोषजनक काम नहि छै भेल जेना हमरा बुझाइए पत्रकारिता। हमरो अपनेके कखनो काल अपनेके कचोट होइत रहैए, लेकिन सुजीत जी अहाँके हम विश्वस्त करै छी जे हम कार्यकारीमे जायब तऽ हमरा बुझाइए जे से एहि प्रश्नके उत्तर उपयुक्त उत्तर भेटत। अखन हमरा लेकर उपयुक्त उत्तर नहि है, अखन हम बजबै तऽ झूठे हेतै। जी रामर्षि जी, अपने मॉडल संवादके लेल अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सब गोटेके प्रणाम, लेकिन अन्तमे कहब जे ई माँ जानकीके भूमि जनकपुर धाम ई अद्भुत भूमि अछि, ई प्रदेश भी अहाँके अद्भुत अछि, ई प्रदेश अपनेके पहचानसँ जुड़ल अछि, पहचान नहि रहत अहाँके कोइ नहि चिन्हत। ताहि दुआरे हमसब जे है से पूर्ण रूपेण समर्पित भऽ कऽ असल नागरिकके भी कर्तव्य दी और नेतृत्वके सही राह भी देखाबी। नेतृत्व अगर भटके तऽ कहै छै निन्दक नियरे राखिए आंगन कुटी छवाई, तऽ ई एहिसँ अपनेके चूकऽके नहि है। और खास कऽ कऽ मॉडल खबर एकटा अखन बढ़िआँ रफ्तारमे जा रहल अइ और अपनेके जे है से कलम निरन्तर सेहो चलैए, चाहे ओ साहित्यिक क्षेत्र हुए, चाहे पत्रकारिता क्षेत्र हुए, या समाजके रूपान्तरणके क्षेत्र हुए, एहि क्षेत्रमे कलम चलैत रहै। अपने सबके अपनेके बहुत बहुत धन्यवाद और सम्पूर्ण दर्शकके प्रणाम। ई छलथि है प्रदेश सांसद रामआशीष यादव जी, जे सेव हिस्टोरिकल जनकपुरक संस्थापक अध्यक्ष छथि आ जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर पोखरि पर प्रत्येक साँझ होबयवला गंगा आरतीके सूत्रधार। आ आइ वार्षिक उत्सव के दिन हम साँझमे हुनका संग बातचीत कऽ रहल छी। चूँकि एतेक व्यस्तता छलै दिन भरि जे समय नहि भेल हुनका सभके बातचीत करबाक लेल। आब एहिठामसँ ओ सीधे गंगे सागर पर जेता आ दर्शकबिन ओहिके लेल हिनका हम पकड़ि लेलियनि। आयोजनामे कोनो समस्या भेलै ताहिके लेल क्षमा संग मॉडल खबरके मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।